घरवाली मरि गेल, बस घरे रहै छी घरे। बहींसँ बुझाइत रहै जेना भूतो काटि लेत। ओह, अब अकेले इस आब एहन समयमे कहाँ होती खाना बनाय लए खाय। जाइ छी दीदिए हियाँ, सुनै छी भगिना हमर दूगो बियाह कऽ लेने रहबै, हमरा एको गो बियाह नहि भेल। आधो जे भऽ जाइत तऽ कमसँ कम चूल्ही चौका तऽ नहि फूकऽ पारित ने। अरे आओर जे जेना होइ से नहि तऽ जाइ छी दीदिए लए, भगिनेके पुछबै, रे भगिना तू कोन मंत्र जानै छी, एगो छोट छिन हमरो बियाह करा ने दे। होतै, जाइ छी दीदी हियाँ। पिरोटना रे पिरोटना। के छै अहाँ? पिरोटना ना है? नहीं है पिरोटना। पिरोटना के तू के छ? पिरोटना है कौन, हम नहीं चिन्ह छै। अच्छा, ई घर के तू के छ? पुतो। पुतो? वाह, ई तो हमरो पुतोहे लगते। केहन ढीठ दुनिया भऽ गेलै हो बा, एको रति मूड़ी पर साड़ियो नहीं रखले है। अच्छा, अस घरे छ? घरे नहीं है, एगो हमर दीदी। आ बुढ़िया ना है? नहीं, ओने घूमे गेल है। ए, पहले हम कौन छै, हम नहीं चिन्ह छी अहाँके। हम ई पिरोटना के घर नहीं है? ई पिरोटना के घर ना? ना। ए, हम तऽ पिरोटना के धिये पुते से पालने छी। पिरोटना के हमरा पर तते ओकरा माया है से हम की कहू बौआ, बड्ड माया है ओकरा पर। होइत लेकिन दोसर घर होइत, ई पिरोटना के घर नहीं है। ई पिरोटना के घर नहीं है? अहाँ- अच्छा अच्छा, बुढ़िया कोनो रहै छै घर में? हाँ है, हमर माय है। हाँ। अच्छा, देखो तऽ कतऽ गेलै। अच्छा, गोर लगै छी दीदी। खूब खुश है। भाई है बा। हमर भाई है या पानियो उनियो नहीं दे आ, छै। खुश रह, खुश रह। तोरा घर कनिया मामा आयल हो। मामा गोर लगै छी। खुश रह, खुश रह। हाँ, केना आयल है भाई? नहीं बुझल है दीदी, आ तऽ टेम्पू के दुनिया भऽ गेलै ने। हाँ। दूरे पर टेम्पू पर चढ़ली है हाँ। आ जनकपुर में उतरि गेलै, फेर दोसर टेम्पू पर चढ़ली है आ ये उतारि देलकै। कोनो चीज के दिक्कत नहीं नहीं, केनका मेनका ढौआ कनी ज्यादा लगै छै, लेकिन मामा। लेकिन घर तक ले उतारि दै छै। ठीक है, ठीक। मामा, हाँ। कते बारी डाकू लागि गेल हमरा पर। कथी भेल? कतेक बड़का दुख देलकै हिनकर भगिना हमरा। हमर भगिना? कोन हम पाप कयने रहियै जे ई दोसर के उठा के आनि के धऽ देलकै। तू चुप रह ना, कैला घेउ ना कर। रे भाई, तोरा की भेलो से कह नहीं छै। गे दीदी गे, हमर बहुत अपने मरि गेल है। गे दीदी, हमरा तऽ खाऊ पिए में आफत भऽ गेल है। गे दीदी, हम केना रहब घर में? हमरा तऽ भूत प्रेत बुझाइया काटि ले। कैला कहले छ? हमरा भगना के दू दू गो बियाह, हमरा एको गो नहीं। बा ओ बा। भाई, चुप रह, सब ठीक भगवान कह देतो। चुप आ, चुप आ। लबकी कनिया, आब तू कैला कनै छ? हम कथी कहू अहाँके, हमरा अपने ठग के बियाह कऽ लेलक हँ, दुख के दुख हमरा दे देलक हँ। एको ठोपा ई सौतीन हमरा खुश न रहे दैया। लबकी कनिया एको ठोप न बुझाइ छै, हमरा पर सूटे न करिया ई लबकी कनिया। देखी तऽ मामा। अइली तऽ ऐसे झगड़ा करते आबै ई सौतीन न। घर वाला छीन लेलकै हमर आ हम एकरा दुख दै छियै, बजतै तऽ मुँह तोड़ि देबै हम एकरा। तोरो मुँह तोड़ देबौ। हम सौतीन कहि के तोरा छोड़ देबा। ये सौतीन, तू त सौतीन बन के अइले हमरा घरे कि हम गेलियो तोरा घरे? ओइसे त तू जीना हराम हमर कइले छे। आ तू छोड़ देने छे हमरा? तू नहीं कथू कहै छे? साँझ चोरैला कि ये दोसर के आ उनटे हमरा कहैया जे हम तोरा कथी दुख देलियौ कि तू अइला दुख दिया हमरा? कह दे छु कोरहिनी, हमरा से तू लाग न तनको, तोरा ओइसे हम टोके बजाबे न जाइ आ छी। तोरा के टोका बजबे जाइ छै, तू सब चुप होबे कि नहि? चुप कर। हमर भाई आला, तू सब सारा के लड़ाई करै छै। हे भगवान, अब तो कैला काना लगले? आय गे दीदी, गे दीदी, गे ई दुनू कहै जे झगड़ा करै छ तऽ हमरा बड़ सोहनगर लगैया। हमरा घर में भूत प्रेत के वास होइया, अइया तऽ कनि सोहनगरो लगैया गे दीदी। पढ़ी बानी सोहनगर लगै छै। हमरा दिमाग खराब कने बा ई दुनू, आ तोरा सोहनगर लगै छौ। हमरा ई सब परेशान क के बेटा के दऽ देलक। हमर बेटा चक्की में गोड़ पिसाइया, ई सब तमाशा करैया, तो तमाशा कराय ले कोरीबा भाई। मामा चुपथिन ना, ई कैला कनै छथिन? भगवान के जे लिखल रहे से भऽ गेलै। मामी के एतने दिन के लिखल रहे एहि धरती पर तऽ भगवान उठा लेलकै। नहि कनथिन, हम चाय पानी के जोगाड़ करै छी माय मामा ला। हे भगवान, सब हे भगवान, हमरा आधो बियाह करा दिया। गे दीदी चुप, गे चुप, गे दीदी, सबके एने संसार है, चुप। My. हाँ। हमरा हाथी पर चढ़ा दू ना। ई तोरा हाथी बुझाइ छौ? हाँ। हाँ, जा, जीजा के बजा के लाबह। जाइ छी तऽ। जाइ छी तऽ हाथी पर चढ़िया घोड़ा पर। गे दीदी। हाँ। गे 1.5 फिट्टा क्या हो? रमौल वाली के भाई है। ए कनिया के भाई। हाँ। कतऽ कतऽ ताकि लेली, देखी ने, अइया बैठल सुअग मनाबै छी। आइये घर केला नहि जाइ छियै? ले जाओ घरे। आ काल्हि जे पंचायत रहे अइया तऽ कैला नहि एलियै? आ भरि राति कतऽ छलियै यऽ? घरे नहि एलियै यऽ? कतौ छली तोरा कोन मतलब हो? दशा जे करै छै दुनू मिलके। हम दशा करै छी? पुरबारि बनै छै, पुरबारि बनै छै। जे नहि करैके से तऽ अहाँ कैली। हम तऽ बड़ नमकीन छियै, बड़ बदमाश छियै, बदसूरत छियै, तब ने लैली उठा के, उनटे दुखो देली आ उनटे घर छोड़ि के भगै छी। उठा के लेली, अब गलती भऽ गेलै एकटा, अब ओहिके चलते तू सब दिन हमरा मारबे दुनू मिलके? हम नहि मारै छियै, लेकिन हम पूछै छी, झगड़ा होइ छै तऽ अहाँ बीचमे जाइ छी कैला जे अहाँके चोट लगैया? बीचमे नहि जाउ तऽ कथी खूना खून मत होइ दिए? एना नहि चलत घर दुआर। मामा आयल हबे, चलू। दलानमे नहि पंचायत कैली ने, घरोमे तऽ पंचायत करि सकै छी। केना दुनूके राखब, केना घर चलतै, कोनो निर्णय मामा कऽ देत। चलू घर चलू। कतऽ कतऽ नहि हम एकरा तकलियै। चल। अरे भाई, कहै छी भूत प्रेत जे घरमे घूमै छै, आ बेटा पुतोह कतऽ गेलो? गे सब काठमांडू रहै छै, गांव घर में अब के रहते देहात में? आ कोई नहि देखै छौ? कियो नहि, हम असगरे मरल रहली, पड़ल रहली घर में आ असगरे। फोनो नहि करै हौ? फोन करैत रहै छी। तब देहात में के तू जे शहर में चलि जाइ छी से। हाँ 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 हाँ, वाह। मामा चा। खुश रह, खुश रह। कथी भेल है? थुरा गेलो सौंसे देह। के मारलक है? दुनू मौगी, केकर नाम कहियो, के सतवर्ती है? ओ दुनू? दुनू उठा उठा पटकै छौ हमरा। भने चलि एला। बदमाशी करै छलह से? हम कथी के बदमाशी करबै? ए अरे हमरा ई छोटकी भेट गेल। हाँ। आब कोनो बात एहन बनलै तऽ एकरा लऽ एलियै। हाँ। आब तऽ की कहियो, लाबऽ तऽ लाबि देलियै, आब ओकर बात ई नहि बुझी, एकर बात ओ नहि बुझी। हाँ। हैं? नहि तऽ दुनू कोई के तऽ मिलजुल के रहऽ के चाही। से समझा दो। मामा, अपने निर्णय कऽ दियौ, ई केना रखतै? जिनाइ मुश्किल कऽ देने है ई, आ उनके कहिए जे हमरा मारैया, बीच में आबै है, चोट लगी तऽ हमसब की करियै? से झगड़ा दुनू कोई के नहि करऽ के चाही, आ जब झगड़ा करै छै तऽ बीच में एकरा तऽ नहि मारि लागऽ के चाही। एतना टा के बात होइ छै मामा। हाँ। ई चट से एना आबै छै बीच में, मानि ओकरा पर हम हाथ छोड़ली, ओ हमरा पर छोड़लक, लागि जाइ। नहीं हो मामा, ओ दुनू मौगी जानि कऽ एखना एखना कऽ दै छौ, बुझलो? माय। हाँ। तऽ मामा आलिए तऽ खाना पीना के जोगाड़ तऽ करऽ पड़तै। हाँ, तऽ हम जाइ छियौ तरकारी लाबऽ। हाँ, लाउ गो। ला, तरुआ तरकारी कऽ दिअ दुनू मिल कऽ, आ झगड़ा नहि करियै। ठीक है। भगिना। की कहियो मामा? हाँ। हो दुनू तऽ हमर गिद्दी हो खा गेल। से तऽ होइत होतो। पंचायत जैसे कऽ दा बिहान, बुझला? हाँ। सबके बैठा कऽ। हाँ। आ तेकर बाद जे है से जे होतै से होतै। तऽ ठीक छै, हम आयल छी भगिना, तऽ हम ई समस्या समाधान करिए के जबौ। हम सबके चित्त भरि के जे जेना होतै से हम कऽ के जे पैसा के जब। हाँ, से ने। हाँ। आ कहलियौ भगिना, एगो बात। हाँ। रे, तू कोन मंत्र जनै छी से दू दूटा बियाह कऽ लेली? हे, हमरो उ मंत्र सिखा दे, आ नहि तऽ जे खर्चा बर्चा होतै से खर्चा बर्चा हम करै छी, लेकिन हमरो एगो बियाह करा दे। बड्ड परेशानी हो भगिना, हमरा बड्ड परेशानी। बियाह करबह? हाँ भगिना। कनि हाइट में छोट है, चलते? चलते, नहि कोनो बात है। रे, घर के रखवारो रहतै ने, बनाइयो के तऽ खाय पिए लागी किछु देतै कि ना? ठीक है। खर्चा बर्चा के लागी नहीं एना कोनो बात। कर ना। हाँ। बिहान हमर पंचायत करा। हाँ। आ हम बिहान है। हाँ। एगो लड़की है। हाँ। हम तोर बियाह करा दे। तो नहीं कोनो बात है। खर्चा बर्चा लगतौ। तो नहीं कोनो बात है, पंचायत भऽ जेतै कि उ तोरे पक्ष में होतै, तैला फिक्र तू नहीं कर। खर्चा बर्चा बियाह हम करबौ तऽ नहीं तो होती खर्चा बर्चा, तू जे कहबे भगिना, जे तू मुंह खोल देबे। हाँ। हम खर्चा करे के लागी तैयार छी, लेकिन हाँ, बियाह हमरा होबऽ के चाही। बुझ कि बियाह भऽ गेलौ। तऽ भऽ गेल। अरे, लड़की हमरा मुट्ठी में है। तऽ भऽ गेलै की। हैं? पंचायत हमहूँ तोरा कह देबो कि, तऽ चिंता केला करै छै? हाँ मामा, होती तऽ। होती। एना कर। हाँ। चलो, चाय पी के अबै छी। चल भाई। चौक पर। चल चल। जखनी तोरा कहै रहे चुप कर धरला, तखनी तो तो निकलित नहीं रहे छे। अभी तोरा किचन में से कहै छु तभी से निकल निकल, तो तू कथी करै छी होए गे? तऽ हम नहि खाना पका सकै छियै? तू कैला पकैबे? किया हो तोहर तेकरा ला तू खाना पकैबे? हमर ममिया ससुर है, तोहर ना हो। तू आइ अइले है तो तोहर ससुर केना भऽ जतौ? केना ना होतै गे? हमरा घर वाला के सब मामा तऽ हमर ससुर ना भेलै? नहीं। केना नहि हमर भेलै? ससुर है, हम अपना हाथ से चिकन से क ध के मामा के खियाबे पियाबे। हाँ, हाँ, नाम ओहिया छोड़ो। तोहर जरूरत ना हो, बुझले? जो घर में बना के खियो तू या नाम चलो खूबे। हाँ, तो चलायब ना। हाँ, चलो ना तो। हाँ, तो दो ना। भाग, भाग। धोचिया घर वाला के छीन ले ले तऽ कथी, तू सबके छीन लेबे गे? तोरा तऽ केकरो से नहीं रिश्ता नाता हम जोड़ देबू, एगो मर्दावा के छोड़ के जे आती सब हमरे रहते। भाग कि हम करनी न धरनी आ देखाबे अबै बोलू मामा के कह के सब हम बुझै छियै। काल्हि पंचायत है ने, ई पंचायत में मामा हमरा पक्ष में निर्णय करे तैला देखाबै छै। हम बोलू कते संस्कार विचार घर के छी। बोलू गे धोचिया गे, तोरा हम नहीं चिन्है छियौ, दोसर के साँइ छीने तोरा देरी नहीं लगलो। काल्हि पंचायत है तऽ तल तल करिय। हमर ममिया ससुर ओकर छोड़ि के ओकरा पक्ष में पंचायत कऽ देती। विपत पड़लै हमरा, हम कऽ धऽ के खियबै पियबै।